ठीके है ने? सब बढ़िया है। मिता, चश्मा क्या रुपया में किनने छी? बड़ी झकास लगे। चश्मा अमेरिका से लौने छी, अमेरिका से चश्मा। चश्मा? ई अहाँके देखू कनी। तो भैया दो हमें तनी मना दो। ए, फुट जेतै, फुट जेतै, रुकू ने, फुट जेतै। फुटि जेतै? बड़ी नीक लगा। लगा, ए, लगा। ई धिया पुता नहि पीने है, बड़ी दूर से आनी धिया पुता। कनी मिता, बड़ी कनी दूर लगबै से। ने, धिया तनी, बार तनी, बार। लगबै धिया पुता पीने तनी लगबै नहीं ने। नहीं नहीं नहीं, धिया मंगा पुता- देना भैया, छोड़, मंगा छोड़, देना। छोड़, नहीं, एके बेर मंगा देना। छोड़ दे, छोड़ दे। ये तोरा हम क्या पी लेबो, बाजार में, बाजार में। छोड़ दे। हम एक बेर तेथ करबै, तेथ तेथ करबै। ए, चेक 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 करे छा। ए, एते एते बेर, धिया एते पुता बेर। नहि पीने छै, कनी दऽ दियौ। रसे रसे पिनिया, रसे रसे। रुक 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 रुक। बेलायत सँ नहि कनी निमन से चलि बुझलह? हाँ, दह, दह। कनी रसे रसे पिनिया। हम पिना दै छियै। नहीं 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 मैं हम देखबो, देखबो। ले रसे रसे पिन, टूट जेतौ। टूटी तो तो देने हेबै। हां, हमी ला दै छियै। निक लगल। ले, चल चल चल, लेट है, फेर दुकान बंद हो जेतै, जमै चलू। चल। रुक लगे तू रो हम उठ लेबै। रे आदमी के तू जानबा। केना केना करे? चलो बाजार में किन देबो, चल। हम हम जो ओते लेबै, हम दो हम त नहीं लेबै, हम ओते लेबै। तोरा पेड़ा में जे जे देखबी तू से से लेबी रे। नहीं तो हम मन तो ले थाई ला। हम तो ना लेबो। पुता, धिया पुता। ई तो तो वाला चश्मा ललका। तो वाला नहीं देते ना तोरा तो लेती हम ले, हम ले उठ चाहते हम। चल बाजार में किन देबो उख ने, त अखन केना के तोड़बो? हम तो नहीं, हम तो हम ही आ लेबै। मार दे रो, छले अपन आदमी के छले मकई। चल चल चल, तो ला लेना, तो ला लेना। अरे मारते नहीं रहे न करे रे। ओतने तो महंगा तो एते तो एते नहीं दे भाई। हैं? धिया पुता नहीं बुझे, चल तू। तो ला लेना। फिरते कहूं। काटे है, काटे है। तो ला लेना। नहीं नहीं, चढ़ा ले छी, मरते मरते चढ़ा ले। चल चल। मैं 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 मंगा दे। चल, ओहि बाट मंगा दै छी, ओहि बाट। बोलिते हमरा तो बुझ देबै तो मत गाल, मत चल, मत गाल, मत गाल। हां, मोटगर तो मंगा देबे, चल मंगाबै। आब जेहने देते तेहने लेबै ने रे। नहीं, मत निमनता लिए, निमनता। हां, निमन का लेबै। चल चल चल, गिरबे आइड पर। धत्ता लग तो भाई तो जे तो चल लो। भैया ना। धत्ता धत्ता लग दलाओ, चोट लागि गेल यौ। धत्ता लग दलाओ। ए, केकरा के चल है? आराम आराम से चल है। ना हम खराब देबै। ए, आराम। हट, हम देबै पैसियो पर। ढकले छोड़ा, ढकले। चल, नहीं ढकला, चल चल। खेत में कहाँ देखी? तोला ले ना, अरे रुक। तोला ले। अपने उख वाली के छियै? वही जेतै उख वाली, चलू ने। केना केना करै छोड़ा, केना केना है? रुक ना, मंगा दै छियौ। तो निमन काहे देतो? नहीं तो हाय। दौ खेबी कि ना खेबी उख? मत काली, हम मत का। हां, त अते मोट के लेबी, अते मोट के उख है छै। हमरा दिस न उठाम, पहिले के चल जात रहब हम। हां, निमन का लग देत ना। एक नंबर लाइव देते रहो, तू शांत रह ना। बहुत आई उठ देबै। कहाँ गेलै? भौजी वाला ल लिहे एकटा भौजी ला। हां हां, ल लेबै। ल लेबी ना? हां, ल लेबै। ल ले। हम हां भैया के। नमस्कार, नमस्कार कहलिए। हां, ए, एकटा बच्चा देखै छियै, उख मांगे, दियौ ने। बस देखू, मम्मी तऽ बजऽ लगतै। नहि बस एकेटा उख। नहीं, मम्मी के पूछा पड़तै, मम्मी के पूछा पड़तै। अधो काटि के दऽ रहल, देखै ने उख ले केना केना करे है हौ। मम्मी बजऽ लगतै, बुझलै कि ने? मम्मी के आबऽ दू बना। तोरा आरके मगर दया धर्म एको रत्ती नहि छह की? हँ। दया धर्म नाम के चीजो नहि छह। की करबै ले, मम्मी के आबऽ दे तब लिख जाए। नहि देबी उख? केना के उख देखै छी? का मम्मी देखी लगा उठ लगा भाग चल बिया लगा देखी क्या क्या उठ लगा हमरा लगा हमरा आ क्या छी है? क्या उठ ला छी? क्या छी उठ लगा है? क्या छी तू उठ लगा? बाकी बोल लगे, बोल लगे। खाद बच्चा मौसी बोल देखियो। हमरा मारे ला खोज चले उइ गाँव लग लगे। जबरदस्ती कला करबै छै हमर बेटा जो तोरा सब। एहन बात नहि, एकरा सलाह मुँह से मांगलियै तऽ कहलियै नहि, तऽ वएह कहलकै हमरा लऽ जा। ना सुना ना, खेत में उपजा वाला खेत में खाद मन लगै छै, खाद लगै छै, मन लगै छै, पानि लगै छै, बिया लगै छै। धिया पुता है, एकोटा नहि दऽ सकै छी। तैया सब अखन नहि देखतियै तऽ कते हमर जमा ई सब तोड़ि कऽ लऽ जेतै चोरा कऽ। कतेक मेहनत लगै है। तोरा तबिन के बोला गेली, तू सुने नहीं चले, हमरा मारे ला पड़े चले। खाद मल पानि लगै है, कुजान से कटा तब ट्रैक्टर। मेहनत लगै छौ। तो वो तो सोचै छी केना आबै छली बोलाइ छली त आबै त छलियो दौड़ के दौड़ भने के छोड़ दे भन हम त भने ल जेतै तू की करबै करे बेटा हमरा हमरा भरि दिन से कोइ ने कह देतै उ तोरा चोरा के ल जेतै से कहूँ भेलै या देखत रहै त हम एकटा उख नहि केकरो छुबऽ देबै। बड़ मेहनत से उख के खेती होइ छै, ओने नहि होइ छै, 1 रुपया में नहि भऽ जाइ। चल यहाँ है के खेत ना तता मना देबो ना सार तखन से कहै छै चोप मंगा देबो नहि देबो तऽ हम फेर देबो तैयो सार के जे मना देबो तऽ मना देबो कथी मना देबो नहीं उठ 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 हिया पता है की करबो कहाँ को कतो है यौ कोई कहाँ कतो है तता हेबो नहि करे और एकटा बात ई हमरा दू चार बेर हमरा ई टांग लगा एना एना कर देलक। नहीं हम ना तलबे ई लगा लगा ठंडी मारने लगबा ना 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 ई तऽ गर्मी छै गर्मी छै। है एहन बात नहीं बात त मुंह हमरा टांग में हमरो मारल के हमरो अबे ना तले चल हम त त चुप चुप नहीं नहीं बुझने छलियै ए, हमर जे काम से से काम कर ना कते हल्ला करे छा आ ले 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 तखन नहीं दै छलौ तऽ के नहीं दै छलौ अखन कोई नहीं उठा ल ले निकल ले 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 चल ले थाल मत ताला नहीं थाल पतल ताला भेलो बही पोत ए मत के दादा मत के मस्का ले लिया दादा ले चल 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 कथी करे चल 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 घर होते बेसी नहीं हम हम मांगे तऽ एके बेर। चल हे लिया ना हम ई लक देबे बोधा लक थाल छोरा केना केना के गप्पा बुआ ओते उइ करबा कथी तू बही तो बली बली भाली हेला तऽ करबा ओते कथी थाल ल देबे ई खेबै लजा दियो लजा दियो बर बदल छले ठंडी छीन लेने चले तऽ लोक के ठंडी मारि दिया तऽ उइ खेबै ठंडी मारि ठंडी देतै। रसड़ी चल ना जल्दी यहाँ त पतै देबो मुहे पर पतै देबो थाल हां खेबे करबा तऽ चल भाग भाग चलो ना ले ले चल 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 हम चल चल ले पैसा ले पता थीलो ले थाल ले हमरा दे पहुई थालो ले बाप ले बा ले थाल ले ले भाई तो थुनता तल दल हिलो हो बाप बा ले तोली के हो बा दो तोली तलो ले जा ए उ टंचरा के बगल जा छले अपना और उइख मंगा कोना चले यौ कतऽ गेलै भाई उठेबे ओनरे नहीं कतौ खैस पड़ल कहाँ है नहीं अगरा कोई घेर लेलके हो कहाँ आयो? चल चल देखो देखो टंचरा के देख ओकरा कहै छलियो नहि उठबै ला आ तोरी के या गिरल हो बोझा ओकरा देह पर है बैठ ले बैठ ले और बड़का बस टांग के रे कहै छले बड़का बस बड़का बस थाल यहाँ बड़का पतै देबो मुंह पर ले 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 बौआ आब ई रुकतो बान आ ट्रैक्टर वाला के फोन केने छी आ जल्दी बान्ह दे समय अलावा मम्मी ट्रैक्टर ओइ जे उइ के बोझा कहाँ छोटका जे छलो 5टा छलै कि 4 गो छलै यौ बस पाँचटा छलै पाँचटा एगो छोटका छलै? छोटका बान्हि के रख लिए या कहाँ बौआ रो क्या लगो अखन के से कोई छलै खेत में रहो देखी रहो त कति खड़बड़ आबे दारू चली त उइ चोर में हो गए लो जा उइ गए ओए उइ चोर भाई साहिब है लकड़ा वाला और बाजार खसल है ओए उइ के बोकने छलै उइ के बोकने छलै कथी के हल्ला मार के मार उइले वाला हम बाड़िए दबा छोड़ रहा है उ तालते उ तालते उ कहै छलियो आंटी हम नहि चलियो। तऽ के छलै? ओकरा और के कोई चीज हम नहीं ले रख दे छी कोट के। लाठी तो का पर कोट के रख दे छी ओइ से। ओ जे तोरा यार चलो यार। नहीं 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 नहीं। ओमे बुद्धि सिखबै छै, आब उठ चोरी करै ले। हम नमस्कार। नमस्कार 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 जी दर्शक वृंद, आइ जे देखलिए वीडियो केहन लागल तऽ ई वीडियो के बारे में कहि दियौ। ऊख एते कठिन से करै छै नहि, एते मेहनत लगबै कते छै। मेहनत से ऊख के उपजाबै है लोग। बस, बस, खाद बस। मोल जन ट्रैक्टर लऽ कऽ जोतबऽ पड़े है, जन लऽ कऽ कटबऽ पड़े है, आ तब ट्रैक्टर मंगा कऽ तब पठबऽ पड़े है, तब कते दिन में पैसा दै छै। एहिमे देखियौ सो हाथ में पैसा नहि दऽ रहल छै बस, तुरन्ते। बस, बस। बड जनो भीड़ नहि से भेटै ऊख के छै। जनो नहि भेटै छै। आ आ मौसम तब तऽ जे अहिना अबै चेंज छै होइत रहै छै। आ तब जे अबै है घास कटे वाला पहाड़ बनवला तऽ एखुन बोझा ऊख काटि कऽ चलि जाइ छै। कते ई किसान के घाटा कते छै तऽ ई तऽ नहि करऽ पड़लै। किसान के आँय? भेलै। ई घाटा तऽ किसान के छै। एते मेहनत से ऊख के खेती करतै आ आधा चोरा के लोग खाइए लेतै, गामे गमाइत पठा देतै, तऽ कते किसान के घटी हेतै। ओ तऽ ई छै। नहि हुअक चाही कहि कऽ। तऽ एकटा ई बात भऽ गेल। सब अपन अपन किसान सब कनि अपने सबके वीडियो जँ नीक लागल हैत तऽ अपने सब हमरा सबके यूट्यूब चैनल राजदेवी मिथिला में अपन कमेंट कऽ सकै छी और हमरा सबके राजदेवी मिथिला चैनल के सब्सक्राइब जरूर करबै, अवश्य। लाइक सेहो करब, घंटी सेहो जोड़ले। घंटी दबाबै ला नहि बिसरबै। बस बस सही बात कहलखिन। और से तऽ से हाँ। शेयर करेला साथी में नहीं भूलब। अवश्य। अते कहैत आगामी प्रोग्राम के लेल हम सब सबके विदा होइ छी। नमस्कार। और नया नया।